गाम घरमे मिथिलाञ्चलमे खास कऽ कऽ पमरिया कतऽ अबै है? जतऽ आदिशक्ति आशीर्वाद देने रहै है, जतऽ देवी दुर्गा आशीर्वाद देने रहै है, बाले बच्चे आनन्दित रहै है, ओहिठमन पमरिया पहुँचै है। कतहु देखलही आ जे कोनो बाँझ बहिलाके घरमे पमरिया के जाइत? नहि। हम तऽ कहै छियै माता साहेब मैया, जे आदमी बाँझ है ओकरा घरमे सोझे साले धिया पुता दऽ दह जे फेर पौरका दबर आबि। हाँ, नहि तऽ आइ काल्हि देखै छियै बाँझके एहि समाजमे दोसरे नजरसँ देखै है। कनिका जे नजर पड़ि जेतौ तऽ कहतौ हमर जतरा बिगड़ि गेल। नहि, आइ काल्हि 3 बरस जे बेटाके बियाह केला भऽ जाइ है कि नहि, आ धिया पुता नहि रहल भेल तऽ लोक परेशान भऽ गेल जे हमर बच्चाके की होतै, पुतहुआ बाँझ तऽ नहि भऽ जेतै। लगले धामी गुनी बजा कऽ कोखिया गोहारि करबऽ लागल, डॉक्टर वैद्यसँ चेक करबऽ लागल जे कहीं बाँझ नहि भऽ जाय। एगो बाँझिनके पीड़ा सुनैबौ, लेकिन कैला बैठ ठाढ़ भऽ गेला तो सब? तोरा सबके धिया पुता भेल है? बैठ जा ना। आँय, हमरा तैयो ओतऽ तक रहितै तऽ हम ओतऽ तक चलि जैतियै। बैठ जाओ, सब गोरा बैठ जाओ। रास्ता रहितै तऽ हम चलि जैती, लेकिन अहाँ सब खड़ा छी भऽ गेल। ओहि बाटे पीच कऽ मारि देबा हौ, बजै छा। हाँ, देखियौ गए गए, हमर सखी कहाँ एलै? गे गिया छी पछाड़ी ताक ना। एहिमे तऽ गुद्दा लटकले है। हाँ, देखिए हमर आँठी एलै। अरे, कतऽ लेट लगा देलही? आइ गे, अपने स्नो पाउडर घसि लै छै भाई के, से बुझै छी? गए, हमरा बुझल है, बधैया लेवा ला जेबै तऽ स्नो पाउडर घसि कऽ छी। हाँ, तऽ हमहूँ तैयार होय लगलियै, चल। आ गमा गम उ करै छै र। गे, अपना घर वाली वाला सेंट मारि ले, लेकिन का हँसी लगैया। दोसर दिना सरदुआ ब्लाउजो पहिर कऽ चलि अतै। उ सब नहि पहिने छी हम। सुन, एगो हाँ। बाझिन के पीड़ा कहै छै, कनिका साथ दी है। हाँ, देबो की। होता है। देखियो, एगो बझनिया के घर में 10 दिन से लोहा लड़ाई चालू रहे। कैला तऽ धिया पुता नहि होय ताहि दुआरे। बेचारी बझनिया नहि खाना खैने, नहि पीने, आँखिसँ दहो बहो नोर बहै आ सब ओकरा गरियबै। हे सासु मोरा ताना जे मारै, ननदो दै छै गरिया। सासु मोरा ताना जे मारे, ननदो दै छै गरिया। पिया जी बझनिया कही घर सा निकालै। पिया जी बजनिया कही घर सँ निकालै। घरसँ जे सिन्दूर देने रहे, जिंदगी भरि के वादा कयने जे तोरा हमरा साथ रहऽ पड़तौ, ओ ठोंठ पकड़ि कऽ घरसँ निकालि देलकै। बेचारी बझनिया के आँखिसँ दहो बहो नोर बहे। आब कतऽ जाय? मोटा लेला घरसँ निकलल। आहे कुछ दूरा गेले बझनिया, देखल महुआ के गछिया। कुछ दूरा गेले बजनिया, भेटल महुआ के गाछिया। महुआ पीछा पीछा खेतै बझनिया, करतै आरामुआ। महुआ बिछ बिछ खेतै बजनिया, करतै आरामुआ। बेचारी बझनिया जब महुआ बीछ कऽ खेतै, कहिला तऽ 10 दिन से भूखले रहे बेचारी। जखने एना कऽ महुआ में हाथ लगबै है दीदी, तऽ महुआ से आवाज अलै, आहे महुआ जे बोलिया बोलै, बोलै छै खूब बोलिया। महुआ जे बोलिया बोले, बोले छै तू बोलिया। आया हमासा चलो बझनिया, महुआ सुखी जायतै। आया हमा से चलो बजनिया, महुआ सुखे जायतै। बेचारी बझनिया दीदी अबाके रहि गेलै। कहलकै, गई दैया गे, हम छुबै तऽ महुआ गाछ सूखि जेतै। बेचारी पटकि कऽ फेर मोटा लेले आगा बढ़ल। आहे कुछ दूरा गेले बझनिया, देखला एक पोखरिया। कुछ दूर गेले बजनिया, भेटल एक पोखरिया। पोखरी के देखी बझनिया सोचे पियती पानिया। छै को बोलिया। पोखरी जे बोलिया बोले बोले छै को बोलिया। हमासा चल जो बजनिया पानी सूखी जायतै। या हमासे चल जो बजनिया पानी सूखे जायत। बेचारी बजनिया सोचलै जिंदगी हमर केहन भगवान दऽ देला, चल हमरा दुनिया में कतौ नहि बास होती, जाइ छी अपना बापे भाई के दूरा नीपब आ नहिरे में रह, माय तऽ जलम देने है। अपना नहिरा चलि गेल, नहिरा में देखल के गेट लागल तऽ माय के हल्ला करे हे, आहे खोलियौ ने खोलियौ मैया बजरी के बरिया। खोलियो मैं खोलियो मैया बाजरी के बारिया। तोहरे कोई खके जनमल बेटी एलियौ तोहरे दुआरिया। तोर कोई के जन्मल बेटी अलियो तोहर दुआरिया। एतबे बात बजते दीदी मतारी गेट जे खोललकै तऽ बेटी भरि पाँजा के पजिया लेलकै, आँखि से नोर बहै है। मतारी कहै है, आगे बेटी आगे झगड़ा कऽ के आबि गेलियै, आगे ने फोन कैले ने कोनो समाद देले, एना लड़ाइ लोक ससुरामे करैया, मेहमान कहाँ है? मेहमान के जखन कहलकै नाम तऽ बेटी आरो कानऽ लगलै, कहलकै माय कोन जलम के पाप छलियै कइने जे हम बाँझ भऽ गेली, तोहर मेहमान ठोंठ पकड़ि कऽ निकालि देलकौ, रास्ता में महुआ गाछ बजै है, पोखरी बजै है, आगे हमर जिंदगी एहने रहतै, हम कतौ नहि जेबौ माय, तोरे दूरा निपबौ आ तोरे लए रहबौ। एतबे बात बजते मतारी के जी सनाक सनी उड़ि गेलै, कहलकै गै दैया गै घर में पुतहुआ के भरल पेट बच्चा है, कहीं बेटी के राखि लेबै एकर छाह लगतै तऽ हमर पुतहुओ नहि बाँझ भऽ जाय। आहे माइया जे बोलिया बोलै बोलै छै को बोलिया। माइया जे बोलिया बोले बोले छै को बोलिया। आया हमासा चलि जोगे बेटी पुतहु बाँझा होयतै। आया हमासे चल बेटी पुतहु बाजा होयतै। आइ के सखी, हाँ आइ के जब विपद पड़ी है तो अपनो मतार नहीं चिन्ही नहीं गए। विपत चारू दिस से अबै है आ कोई नहि केकरो चिन्ही। बेचारी सोचला बझनिया जाइ छी नीकसँ जाइ छी कमला जी में डूबि कऽ मरि जाइ छी। डूबला जे गेलै ओतऽ 10 गोरा भेटलै, कहलकै की बात, तऽ सबटा कहानी कहलकै। तऽ ओ 10 गोटा समझबै, कमला जी में लोक धर्म करऽ जाइए, गंगा जी में धर्म करऽ जाइए तऽ उल्टे पाप चढ़बै छी। ई मिथिलांचल है, अहीं सब कहू जब मिथिलांचल में साल भरि जाहि देवी देवता के पूजा करै छी तऽ सखा संताने के लागी करै छी ने। छठि परमेश्वरी के हाथ उठेलियै ककरा ला? धिया पुता ला। दुर्गा जी के खोइछ भरै छी कथी ला? धिया पुता ला। तऽ अहिना तो हम पाबनि तिहार कर देवता पितर के मान धिया पुता कैला नहि होतै। बेचारी ओहिना कैला, ओकरा धिया पुता भेलै, वेहे नहिरा वेहे ससुरा, एहन एहन खुशहाल में पमरिया अबै है। यदि पमरिया घर पर आए हमार अहाँ के संस्कार है ओकर बधाइए से पेट भरे है तऽ 5-10 रुपया पमरिया के दऽ के विदा करब, गेट नहीं ओना बंद करब, नहीं तऽ ओकर शरापो बड खराब हुई। गे सखी? हाँ सखी। गे सुनलियै कहने मनसा दियादनी के घर में धिया पुता भेलैया? आइ के मनसा दियादनी के? हाँ गे। आइ के सखी, हाँ। जे पौरका दबर तो ओकरा घर में धिया पुता भेले रहै। देखी गे एकरा कमा कऽ खियाबऽ पड़ै हेलो, ओकरा हेलो। बच्चा के। ये से बात नहीं कहै छियौ, कथी? अपना सबके लेल तो खुशी के बात है। चल ना बधाई लै छी। जभिए ना? हाँ चल। चल। अंगना में ना रे बमरिया की दुआ रे बधैया बाजै रे। अंगना में ना छे पमारिया की दुआ रे बधैया बाजै रे। ललना रे मोरा अंगना लई सोहान गर लई का जनम भेल ललना रे मोरा अंगना ल गई सुहान घर लई का जनम भेल रे। ललना रे मोरा अंगना ल गई सोहान घर लाई का जनम भेल रे। क्या सखी हाँ गई। गई है घर बुझाई हो मनसा के गए। हाँ गई है घर तो है। देखी तो ट्रैक्टर पर के है चढ़ल ओकर सहायता नहीं है। अब बुझाई क्यों हल्ला कर अपने चल अतै। हल्ला करही प्रेम से सिलिया के। रुक ना हम प्रेम से हल्ला करै छियै। हाँ। ये मनसा छियै। गए केना जोर से ढकर ले गए गे कतौ भैंसियो होते बैसल तऽ फुरफुरा के उठि जती। सिलिया का प्रेम से कही ना। ये केना सिलिया के प्रेम के कही है। हट या घरे नहीं छी दीदी। अच्छा। आ ये मनसा दीदी हे हे देखियो दूरा पर के आयल है ये। कतै आ गए? बोललै। के एना दूरा पर कुत्ता जकाँ भूकै है? नंगटीनी मौगी है संतरा। बोले प्रेम से बजैले तऽ बजते बाद कुत्ता बना देलको ना। हाँ। यौ कनिया यौ।